सोना के कटोरा में फोफी पोती के खुएलहुँ हम, फोफी पोती के खुएलहुँ। अब खेत नहीं बाटी में, अब खेत नहीं बाटी में। निमान, हमरा पोती के टिनही बाटी में नहीं खेला देबै। फुलही में देबै। हाँ, कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही हमरा पोती के, बुझलियै? नहीं है। भोरे भोरे पापा बिस्कुट पोती के यहाँ देबै, पाहुन पोती के यहाँ देबै। हमरा पोती के ठोर नहीं सुखाई, हमरा पोती के ठोर नहीं सुखाई। पाउन। हाँ दादी माँ। देखियो देखियो, हमरा पोती के सुगा नहीं तो लोल जे एकदम लाल टह टह है का, बुझलियै? हाँ दादी। रे यहाँ के 5 कट्ठा घरारियो बिका जेतै, ओला दिक्कत नहीं है, लेकिन हमरा पोती के ठोर नहीं सुखा के चाही। ठोर तो नहीं दादी माँ सुखत। हाँ, जाइते मातर जे हॉर्लिक्स के उठाना, दूध के उठाना, तुलसी फूल चाउर के भात हमर पोती खाया, तुलसी फूल चाउर के। ओहि के बाद जे अगबे मखान के एकरा खीर चाही ताकि देह में हुब्बा होते। चिंता नहि करू, मखान के खीर देबे करबै। अरे देबै नहि, अहाँके दिए पड़त। आँय? हाँ। हमरा पोती के जे दूध देबै, मखान के खीर देबै, हॉर्लिक्स देबै, तब ने देह में कस होतै, तऽ भगवान भगवती कहतै तऽ जे धिया पुता होतै, तब ने जे पस बहतै। आँय, कि ओनाहिते भऽ जाइ है का? देह में हुबा रहबे नहि करतै हमरा पोती के, तऽ धिया पुता केना होतै? हाँ, केना दादी माँ, होतै? दादी माँ, अहाँ से बेसी हमहूँ बुझै छियै। देबै खाय पियै लए तब ने, काजू देबै, किशमिश देबै। ताहि दुआरे जे हमरा पोती के कोनो तरह के दिक्कत नहि होइके नहि, चाही दिक्कत खान नहि पियन हेतै। के। एहि लए अहाँके घर घरारी किया नहि बिक जाय, लेकिन हमरा जे है पोती के सुगा नाहित लोल जे है लाल टट है तहिना रहे के चाही, सूखे के चाही नहीं हमर ठोर पोती के। ओहिसँ बेसी मोटा जेतै। हाँ, दर दुनिया में एक एगो हमर पोती है का। आ एकरे लऽ कऽ उगै छली आ डूबै छली, आ आइ हमर संग छोड़ि कऽ लक्ष्मणिया पोती जा रहल है। पोती गे लक्ष्मीनिया गे, तोरा बिना कोना के रहबै, आ सुना सना लगत उगे घर आंगना मागे। तू कहाँ गेलियै यौ? जल्दी कराउ ने बिदागरी। सामान सब लोड कऽ देलियै? हाँ यौ, सब लोड कऽ देलियै। एहन जगह अहाँ शादी कऽ लेलियै कोन गाँव में कि गाड़ियो नहि आ पाबै। तऽ की करबै तऽ? मेन रोड पर लगन छी आ धिया पुता तऽ जानबै छी करै छै गाँव घर के से तऽ केहन होय। कीच मारे के डर होइ छै। हाँ, जल्दी दादी करू। माँ, जल्दी। जल्दी कनि ध्यान देबै। अहाँ ने माँ, ध्यान ध्यान, हमर तऽ देखै छियै हमहूँ पोती हैया कखनी से दाइ तैयार दाइ भेलै का। दाइ उठ उठ, बिदागरी के लेट भऽ रहल। जल्दी करू, हम और जगह कहीं साटा है। आ हाँ हाँ, कनते आब। जानै छै ने लगन के दिन गोसाई है। के गोर लग के आ ने माँ, जल्दी खाथिन ना, लेट हो जाए का। है बुझियौ भातो नहि छूटल। लेमहन में जल्दी जल्दी नहीं खाए, बुझलियै? 1 घंटा भऽ गेल कखनी देलियै थारी परोसि कऽ, अखनी तक टुंगुर टुंगुर खा, जेना बकरी नहि लुप लुप खाइए तेना। हम्म? तोरा तऽ जे बेलहत्था चल। कर मारे के चाही। आउ। चल। जनतौ जे हमरा साथे करत सौसे धोखा, जनतौ जे हमरा साथे करत सौसे धोखा, सासुर में कहियो नहीं खैतू दालि भात चोखा, सासुर में कहियो नहीं खैतू दालि भात चोखा। बुझक तऽ एको बेर समादो देलक आ से चुपचाप जाके उ साइड के हमरा बियाह करवा देलक। आय गचल कहलक से लऽ जाउ मेहमान करिकबी के आ गोरकी से अहाँके बियाह करा देब, आ से गोरकी साइड के हमरा दोसरा से बियाह करा देलक। आय आइ जाइ छियै ओतै हम बदनाम करबै आइ। दादी के साथ नहीं कान, नहीं कान। क्या दिन रहबे तू हमरा लग? आय आय नहीं खा तो तोरा जे दूसरा घर जाही के छल। नहीं कानो नमान, हमरा पोती के नीक जकाँ रख, बुझली कि नहीं? ठीक छै। कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही। चल चल चल। सोना नहीं तो अपना पति के हम पोसने छी। चल नीक से रहिया ओतऽ परू, बुझला? आ यहूँ जे नमान नीक जकाँ रखबै, अन्न पानि खाना पीना में दिक्कत नहीं होय के चाही। भोरे के हमरा पति के चाह के आदत है, चाय या पापा बिस्कुट, बुझलियै? तकर बाद 8 बजे नाश्ता हमरा पति के चाही, आ 12 बजे खाना, दालि भात तरकारी, ऊपर से तरुआ आलू के चोखा। कहो ने पड़त माँ। हाँ, आ कंप्लेन सुन लेली तऽ फेर बुझि जाओ। चल उठाओ, चल। किन्नो नहीं होने देंगे बिदागी, बिदागी किन्नो नहीं होने देंगे। जा जा। क्या बुझाता है आप लोगों को, क्या बुझाता है? ले माँ, एना किया यहाँ तुम तुम करै छी का? आय आ ददिया साहब, आप तो चुपे रहिए, नहीं तो आपको हम फंसा देंगे, फंसा देंगे। साली जी क्या होगा से? साली जी केना करबै? कौन है मर्दा बा हमरा करिया के चूड़ा? लेमहान इएह छथुन न हमर जे है बड़का लेमहान, बुझलियै? बड़का लेमहान है, एकर जीजा होत। ओ जीजा छै? हाँ हाँ। साली, अहाँ एको बेर हमरा फोनो कऽ के नहि बतेलहुँ जे हमर बियाह होइए कान। एको बेर फोनो तऽ करितहुँ, आ से अहाँ नहि केलहुँ। केहन निदर्दी बेदर्दी भऽ गेलहुँ साली जी, केहन निदर्दी बेदर्दी। सब अचानक और जल्दी जल्दी में भऽ गेलै जीजाजी, सब अचानक भेलै। सब बात हल तल में भऽ गेलै, बुझलियै? टाइम नहि बचलै जे अहाँके हम कहै छी ए ददिया जे साहब, नौता पुरे लए अबियौ। अहाँ तऽ चुपे रहू, अहाँ बीच में नहीं बच सकै छी। करिकबी पोती से हमरा बियाह केलो, आ गोरकी पोती से बंटा कर लुठवा से बियाह फेर बंटा बंटा बोल रहे। चुपचाप रहिए सारू, चुपचाप रहिए। बारह रे जतना से हम साली के पटेली, रामा साली के पटेली से हो साली के सारू लेने जाए। आहे बारा रे जतना से हम साली के पटेली, आई रामा साली के पटेली आई से हो साली के सारू लेने जाए। तऽ लऽ कऽ जेतै नहि, आब एकर कनिया भेलै तऽ आँय एहिमे अहाँ जे बियो किया चुआ रहली हन का? अरे दामी दामी लंगा चोली किनी किनी देली, आई रामा लानी लानी देली, आई से हो साली के सारू लेने जाए। सारू, हाँ, एक बात कान खोल के सुन लीजिए। अरे आपको अभी हुआ है, लेकिन हमको पहले से टर्म टर चल रहा है, समझे कि नहीं? से नहीं होगा, आप नहीं ले जा सकते ले हैं। जा सकते हैं। है है न माँ, ई की बात बजै छथिन का आँय? जीजाजी की बजै हिनका छियै? तऽ हम जे दोसरा पति से करा देलियै तब ओ अहाँके ने बहु भेल आँय एहि पतिके अहाँ किया छू रहलियै हिनका आँय किया छू रहलियै आब तऽ एहि मान के भेलै सम्पत्ति किया छी रहल छियै हाँ हमर अधिकार है का कथी के अधिकार है कथी के केकरा से पूछियो कथी के अधिकार है कौन हम की पूछेंगे पूछियो जीजाजी क्या हुआ जा जे अधिकार से छल पहले अब अहाँ के हमरा पर कोई अधिकार नहीं है अरे याद कर जहिया कुमार चलो ये आ शादी से पहले हमार चलो ये याद करू जहिया कुमार चलो ये शादी से पहले हमार चलो ये जहिया छल तहिया नहि अब नहि है अहाँके अब ओते हरू नहि हो बुझलियै हरू कि नहि नहि हो। अब एकरा बियाह कऽ देली हुनका से अब हुनका से हिनकर हमर शादी सम्पत्ति भऽ गेलै अब जीजाजी अहाँ कुछ नहीं कहि सकै छियै हाँ केना नहीं कह सकै छियै तांडव मचा देंगे यहाँ पे सब कुछ का फेंक ए, ए, देंगे। ए। नहीं होने देंगे ए, हटाइए देखिए, देखिए। हटाइए नहीं हो रहा है क्या बहुत हम बर्दाश्त कर लिए हैं ओ आग लगा देंगे यहाँ से अरे आगे लगा दीजिए हाँ। ए, साल काट देंगे गराज से काट देंगे ए, आपको भी अरे काट मार- देंगे अरे ये भासुर नहीं लेके। किया, कर- काट देंगे समझे कि नहीं दूध मांगिएगा तो खीर देंगे अगर हमारे हाँ, साली क्या को है? मांगेगा तो सोचे एकदम रंग पर रंग करके जा, चीर जा, देंगे। जा, बहुत जा, बर्दाश्त छुट्टी कर में देंगे जा, आपको। ए, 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 है ने माँ। समझे कि नहीं बाप रे बाप, है आदमी छी कि अहाँ जानवर छियो अखन ते सुहागिन ए! सुनो हमर बात ई बाबा के दिया। क्या हुआ अखन ते सुहागिन भेलै तुरंत हमरा विधवा बनावे के प्लान करै छियै आँय विधवा बनावे नहीं के नहीं होने देंगे ये नहीं सब होने देंगे काट देंगे गराज से ए! तो के जेल में केस डालेंगे जेल ए, में। हे, हे, हे। ए! से पहले हमारा मौसा रहता है कोर्ट में तुरंत मौसा रहता है तो क्या होगा? हम उठा जाएंगे जेल में से। आपस में क्या मान करेगा? झगड़ा नहीं करू आपस में मौसा क्या करेगा कोई नहीं इनका क्या करेगा ने मान तुरंत से फरिया लेगा तुरंत के। हम अपना पहुंचते हैं वकील से बात करके हमको निकाल देगा जेल क्या से करेगा क्या समझते हैं ये घर कथी- घेरारी आपको हम ये बिकवा कथी देंगे भरल है? आपके बीच में बिकवा जे- देंगे उससे पहले आँय? हमको हाँ आपको फरियाइएगा फरिया लीजिए फरिया लीजिए फरिया लीजिए ना साला तो जो जीत जो जीतेगा वो ले जाएगा हाँ ले जाएगा ए, फरिया लीजिए जो लाइए जीतेगा वैसी का नहीं। खेला नहीं का खेल छियै आँय हम ने कोन चीज छियै कोई सामान छियै कि जे जीतै से लऽ जेतै हमरा बुझियौ तऽ आँय ई कोनो कुश्ती के मैदान है आँय? जीजाजी हमर बात मानो अगर कनको प्यार हमरा से केने छलै तो हमरा जाय दो शुभ से बिदागरी हुआई दियो बुझलियै कि की ना बाजै छी साली जी ई की बाजै छी आय अहाँ ई बात बाजि रहल छी अरे हमरा कोना बिसरि गेलियै एते जल्दी अहाँ जखने कोना बिसरि गेलियै जखने हमर शादी भेलै हम हर चीज भूल गेलियै बीती हुई हर बात हम भूल गेलियै अरे अहाँके याद नहीं है जी टीवी पर अहाँके रोज हम फिल्म देखबै चलू देखबै चलू कि नहीं हाँ देखबै छलियै हम काहे इनकार करै छियै गोलगप्पा रोज हम खुबै चलू हटिया पर रोज जा, आके जा। ई सब बात बिसरि गेलियै हम कुछो नहीं बिसरलियै कुछो नहीं बिसरलियै लेकिन अब हमर शादी भऽ गेलै पहले वाला बात जे चाहबै अब नहीं भऽ सकैया बुझलियै कि ना अब चुप जाइए, लगिया साली अहाँ चुप अरे बैगनी वाला बात बिसरि सकै छियै कचरी वाला बात बिसरि सकै छियै लेकिन एगो बात नहीं बिसरि सकै छियै हम कहियो जिंदगी में कोन बात ले मान कोन एगो बात बात कहियो नहीं बिसरि सकै छी कथी नहीं बिसर सकै छी अहाँ याद ये बाजार से एक दिन आबै चलिए तऽ राति भऽ गेल छलै आ पानि से टपर टपर चुइ रहल छलै हाँ जीजाजी बस करू अहाँ अगर ई बात सामने एतै तऽ हमर भेल शादी टूटि जेतै नहीं आई बतबै दिया हमरा पूरा बात पूरा बात बतबै दिया जब दिल जर है ना तो आशिक वो बक्सै नहीं है कान सबटा बात खोल देती आई की भेलै तऽ पानी के बाद ठनका खसले रहै कि ओहि राति में ठनका नहीं गिरलै ऊ राति हम बितेने छी मचन्ना पर खोपड़ी वाला मचन्ना पर अस्सी साली बिसरल जाय है कन आ ओहि राति में बेंग गोगे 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 कर रहल हमरा है। पोती संगे राति बितेने छियै अहाँ ददिया सस्ता बाप रे बाप गे धोतिया गे निभनिया आय गे ई बात तू किया ने हमरा पहिले बजला गे ई पब्बा धना किया ने पहिले तू बजला हम केना कहती गे एना हम सब बात के पोल खोल रहल काट देंगे अभी एक बार हाथ लगाइए चुपिए चुपिए लबर लबर बाज लबर रहा है हाथ हमारे लगा पर सकते की हैं। साली से शादी करके लबर लबर नहीं करेंगे बाजिए। नहीं ताही ताकत तो है। सोच आपको ताकत था करने के, आपको ताकत था करने के। अरे क्या ताकत निकाल था। लिया उस समय में, क्या निकाल लिया? हे, नहीं, उस समय में हमारे साथ क्या निकाल लिया? ददिया ससुर के उस समय में क्या निकाल ददिया लिया? ससुर का सास के मुंह उस देखे थे, समय में इसीलिए क्या हमने निकाल किए, इसीलिए क्या नहीं किए? किए। ओ और उस समय टाइम नहीं पूरा था ना, 18 अब साल अभी पूरा क्या नहीं छूट गया? तो अभी पूरा है देखने तब ना शादी हुआ देखने है। दक्षी हो रहा है, देखसी हमको हो रहा है। दक्षी नहीं हो रहा है। दादी ए, सही ना इनका। उस यौ टाइम अहाँके खिज्जा तऽ था, पोथी खिज्जा, देने छी खिज्जा। दोसर की पोथी करे किया खिज्जा बाबा आँय? नहीं। करे किया पोथी हम देने छी तऽ फिर किया यहाँ अबै छी? हम नहीं लेंगे पोथी, करकिया पोथी पोती पर। को आपको आँय? नहीं लेंगे, आप ले आइए करकिया पोती को, आ इसको हमारे ओ साथ भेज दीजिए। आलू ई तऽ पियाज नहि है जे सड़ि गेल तऽ बदलि दियौ। आइयो आलू पियाज है सड़ि गेल तऽ बदलि दियै। ए, से बात नहीं हो, जकरा से बियाह के लिए वएह यहाँ के पत्नी भेल, अभी हिनकर पत्नी भेलै। केहन केहन दोकान में तऽ सड़ल सामान रहे तऽ जाइ है कन तऽ वापस कऽ दे, नीक सामान दै है कन। हाँ। अहाँ नहि दऽ सकै छियै, ए नहीं होता है नहि दऽ बदला। सकै छियै। ई नहीं होता है ई बात बदला। बजबो नहीं करू अहाँ, जीजा बजबो जी, नहीं करू। उ सामान छलै और हम कोई सामान नहीं छियै, बुझलियै कि ना? अहाँ की चाहै छी? चुपचाप शुभ शुभ विदागरी होय दियौ अखनी, शुभ शुभ विदागरी होय दियौ, कोई ड्रामा नहीं करू अहाँ। तब शुभ समय में केहन बात भऽ गेलै? आँय? अगर कनिको हमरा से प्यार करै छलै कहियो तो शुभ शुभ विदागरी होय दियौ अखनी। दिल नहीं लगे बिये दूर चल जाबिए, अब जाओ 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 साली भूल जाबिए, अब जाओ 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 साली भूल जाबिए। जाओ, जब आहे के दिल में नहीं हमार प्यार है तो हमरा दिल में की रह, साला के धंधरा जे दिल में भर रहल है का, ओकरा हम 2 बाल्टीन पानि दऽ के हम बुझा लेब। जाओ जाओ जीजा साली जी, साली जी रात कोना करते ये? क्या हो गया? चलिए चलिए, छोड़े ए, छोड़ ना ओकरा गे। छोड़े छोड़े। देखियौ। ए, हट के रहू ना, हट के रहू ना। ये साली जी, ये साइकिल उठाओ आ जाओ सीधा यहाँ साली से। जी, बाप रे मर जाब हम, आप नहीं जिया, नहीं जिया। साली ये साली ये अहाँ के सुरतिया देख देख एक घोटा पानी पिए चलिए, ये